गले में जा, ई की भऽ गेलै? जा भैया, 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 ई की भऽ गेलै? भैया, जा भैया, ई की भऽ गेलै? भैया, ई की भऽ गेलै? खाओ खाओ वहाँ सब खाओ कोई दिक्कत हो तो कहब हाँ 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 कन ओहि टेबल पर खाओ दऽ कोनो दियौ चीज अथी है तऽ कहब हाँ हाँ ओहि पर रसगुल्ला करी चला दियौ तऽ ठीक छै ठीक छै सब गोटा सब गोटा खाओ खाओ कोई दिक्कत नहीं होय के चाय खाए पिए में अरे खा ही पिए ला तऽ बाराती सब अबै है आ देखियो देखियो ओहि टेबुल पर माछ खत्म भऽ गेलै दियौ दियौ कथी लेबै मूड़ा देखियो ओहि टेबुल पर मूड़ा दियौ देखियो ओकरा बेचारा के पुच्छी दऽ देलकै मूड़ा दियौ मूड़ा दियौ हाँ आबि रहल है आराम आराम से खाओ धर फर आब नहि बाबू हँ जाहू ने टेबल पर कहीं दिक्कत होइ छै बराती आर के अच्छा देख लै छी जाके एक बार तऽ। देख लहु ने। ठीक छै ठीक छै देखला देखला कनि बाराती सब आ जल्दी आबऽ भैया तू तऽ अपन बियाह कऽ लेबा हमरो सेटिंग लगा दिया अगर साली उली होता तऽ से तोहर काम हो ना अपन जोगार खोज ली से है तऽ हम करबै जभिए जयमाला पर एतऽ ना तोहर साल यार तऽ एकरा कनखी यार मारबै मार न करा दिए जयमाला पर ए मारि गेला करेबै मोबाइल नंबर अपन लिख के दऽ देबै की कोनो बात नहीं छै गे दीदी कोनो बात आइला आइला मौसी गोर लागै छी। आ खुश रह बौआ दीदी के गोर लागै छियो गे आ सुन ना ई कनी पीछे छथिन अपना बेटा बेटी के जे होइ छ तऽ 15 दिन पहिने बजा लै छै अखन अयली है तू की बियाह दिन में गे गाड़ी छुटि गेल हम काल्हे अबै ला रहियो बुझली तऽ की करबै भोरे भोरे तैयार भऽ के ओ घर वाला नहीं एलखुन है ना ओहो आबै छथिन बाइक छै भारी सनिची ला बहुते सामान सब नेने एलियो हन बुझली साड़ी मेकअप के सामान ले सब सब ई पकड़ अकेले ने चंगेरा हमरा बुझाइया जेना कि पहिले पाछा ना करबिही कि जयमाले पहिले करबिही वएह ने तऽ तू ही सब लऽ कऽ निकल ले ढंगी सब पहिले परछन ना करबिही कि जयमाले करबिही चल ना चल ना की होतै तऽ ई ई लऽ के चल उला रख दिए चल चल ना घुस जाइ छै तू कथी कनिया जकाँ गे आगे तऽ एबही तब ने गे मेन तऽ तू ही छी आ ना हमरा कोना के छी सब गे तऽ रहबही ना तऽ चल कोना कऽ चलि जेबै ले चल आनंद आनंद आज शोभे हो गौरी गणेश महेश शुभे हो आनंद आनंद आज शुभे हो दुल्हा तऽ बड़ सुंदर छथुन गे हैं एते रह एते रह ना ओते एते रह ना एहि पर बैठ जा ना एहि पर अच्छा एगो यहाँ पर एता। पड़े छन छल लाले आमा सोहागिन हे सोहावन लागे आजो पड़े छबसेरे भागवान हे सोहावन लागे आजु पड़े छबसेरे भगवान हे सोहावन लागे अहूँ कह दिअ अहूँ के कह दिअ काजर समधियो के कह दहु ढोरी में समधियो के कह दै छियन ढोरी में कह दियौ जे हाँ। नजर नहीं लगतै आओ समधी जी एम्हर आउ हमरा नहीं चाहिए सब ई सब गए मौसी चले। सुन ना की? हिनका कह दही ना तो बाबुआ पहिले तैयार छथिन हुनकर बाबू कहता के आइए समधी हाँ। एकटा बात कहू अखन तऽ कहऽ के नहीं चाही लेकिन अरेबो नहीं करैया हाँ। अहाँ अपने भूट छी हाँ। हाँ? आ देखू में जनिया लीवर जकाँ लगै छी करिया का कोमरा जकाँ आ धिया पुता उजर उजर समझी नहीं कतौ घुस के चलि गेल रहत की हाँ? घुसै के थोड़े जाइ छै हाँ। अपन छै ने हमरा नहीं बुझाइए ई दुनू अहाँके यऽ अपने छथि हाँ। छथि तऽ अपने तऽ एतेटा के छियै आ बाल बच्चा तऽ एकदम लगासुर छथि पड़ोसिया के होतै की अपने लगे छै बुझाइया। के पेन या बाल बच्चा कते गोर गोर लगे छै लाउ अहूँ के कह दै छी लिअ कराउ करही ना गे दूर साली छै कि कथी छै केना करबै हमरा बहिन सबके जल्दी बियाह दान होय हम सब रहिए तऽ लिअ गुरु अइ माहे कनि बढ़िआँ से लोकनी के काजर तऽ हिनका माय के तऽ लूरो नहि आगे माई माई छिनरिया के लूरे नाही आगे माई माई छिनरिया के लूरे नाही दुल्हा के चंदन के करै के लूरो नाही दुल्हा तऽ बजबो नहि करै है नहि हँसै छै गे की भेल छै गे हँ देखियौ भैया कनि कम बजै है कर वही बाजै छियै हाँ भैया के साथ हम इम्हर बजबे आ ना करै छी। इम्हर आ ना कहलिया कि पाहुन झाड़ा पैखाना जे लागत तऽ धमकी नहि सधने रहब, ककरो ने ककरो कहि देबै बाड़ी में लऽ जायत। आ एना मुँह लटकेने छी तऽ हमरा शक होइए, बुझाइए झोने लागै। देखियौ, खेलकै पिलकै अभी भैया कुछो नहि तऽ झाड़ा केना लागि आ मुँह जेतै? लटकेने छथिन तैं पूछि लेलियै। आब धी दमाद हमर भेलखिन तऽ के चिन्ता करतै कहियौ। जो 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 पड़ै छी। ई कथी छियै बोलियौ ने? नहि बोलबै? अहाँ बाबुए से पूछै छी, कथी छियै समधी जी? घंटा छियै। घंटा छियै? गे माँ, गे माँ, गे दीदी, तोहर समधी गोबर तऽ छी बड़ कि छै। घंटा छी? हाँ? समधी? गाय के गोबर छियै, बुझलियै दीदी? कनी गालो सेक दै छियौ तोरा जमाय के। करी ने विध व्यवहार तऽ तोरा बुझले छै। ओएह ने। गाल चटकल छै, फुला दिए। खूब खाओ या दुल्हा, खूब मोटाओ या दुल्हा, खूब खाओ या दुल्हा, खूब मोटाओ या दुल्हा, आ अपन चटकल चटकल गाल के फुलाओ या दुल्हा, भादो अपन के बेंगा के जैसे कोकिया या दुल्हा, भादो के भेंगा हमरा नहि के सब चाही, हम मोटा लै छी, ले। यो समधी, हिनको अहाँ सेक तऽ दै ढमसा छियै। बेंग लगै छी। कनी ले, हिनको ले। लोगो के सेक साल दै भादो छियै। में ढमका बेंग रहै, ढमसा बेंग रहै छै, आरी पर बैठ के कू हँ, सएह हम छियै कॉम्पे करे वाला। गे my गे। हम बोलबो। आ सुन ना, समधी जी के पेट के चढ़बै तब ने मजा औतै। आँय? चढ़बै तब ने मजा औतै। ककरा पर? अहाँ पर। हमरा पर? दूर जात, केना बजै छथिन? अहिन अपना बहिन पर चढ़तन कि हमरा पर? देखी गे, कर कर जल्दी विध व्यवहार, चल। सुन ना, समधी जी के गीत कहते पेट केहन लगै छै से देखै छी? हाँ? जैसे इंडिया के गेट वैसे समधी जी के पेट, जैसे इंडिया के गेट वैसे समधी भरुआ के पेट, सोनो समाधे जे, सोनो समाधे जे। डांसो करे हो समधी, आब की हेतौ से? चल चल चल, दोसर विध करब। जमाल आब नहि हेतै, चल। लिअ तऽ अहाँ सब नाश्ता पानी कैली? हाँ, कऽ लेलियै। कोनो बात नहि छै, आब जमाल के तैयारी करै छी की? चल ना। भैया, लाइन पर आ गेला तोहर बुझा साली। बाबू, पेन? हाँ। हाँ। पेन लाबा ना, कनी काम है एकटा। अभी रहे दही ना। मोबाइल नंबर दऽ देबै ना। जाइत कला में जे विदागरी कला में दे दिया। अच्छा ठीक है, ठीक है, अभी लाइन पर रखने रहै छियै। हाँ, आ तकर विदागरी करा मोबाइल नंबर लिख के दऽ देबै। काल्हि ने गई। हैया निकालै छियौ के सनी। घर में घुसै छी तऽ घरे में घुसल रहि जाइ छै ई सब, की जानी गेलियै। मौसी, तू पकड़। जगह जुग के घर में एकरा सबके कहऽ अथी पड़ै लऽ छै के जा। किछो ला। आरती लऽ कऽ आ माला लऽ कऽ जा। चल चल। अयलै शोभा के लगना शोभे हो शोभे, अयलै शोभा के लगना शोभे हो शोभे, बर के मामा शोभे, बर के पापा शोभे, बर के आमा शोभे, बर के पा हाँ कहि ने। काले बैठू नहीं हो। पासु बेलै शोभा के लगना शोभे हो शोभे, लै शोभा के लगना शोभे हो शोभे। दीदी, खड़ा हो जो, उठियो ना यो जीजा। उठाना, उठाना। लड़का के भाई चिकन चुनमुन लगै छथिन की दे दशा में। हाँ, आ लड़का हाँ। कमजोर दूध कट्टू जकाँ वएह ना। बुझाइ छथिन। हाँ? हवा में बात कर। माँ के दूध नहि पीने छियै पाहुन। सुंदर कनिया चलो आरती उतारो, सुंदर कनिया चलो आरती उतारो, सुंदर बरय अहाँ दुल्हन बनाबो, सुंदर बरय अहाँ दुल्हन बनाबो, सुंदर कनिया चलो आरती उतारो। बाप रे, लड़का से नीक तऽ लड़का के भाय लगै छथिन। वएह ने। आइयो माँ दूध नहि पियने छथि अहाँके, दूध कट्टू छियै? लगै तऽ अपने वाला छथिन दूध तेनाहिते। पिया दियौ ने तब ने इज्जत कुट्टू नहि बुझेतै। देखियौ तऽ हम साउस भेलियै, हम अपन दूधे पिया देबै तऽ अभी कोनो मोटाए वाला छथिन? हँ, वएह ने। जे अपना माय के दूध से नहि मोटल है ओ साउस के दूध से मोटा जेतै समधी, लेकिन अहाँ छिनारे छी। कने झुकिया ताया सरकार लले मेरे छोटे है, कने झुकिया ताया सरकार लले मेरे ई की भऽ गेलै? जा भैया, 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 ई की भऽ गेलै? भैया, जा भैया, ई की भऽ गेलै? के डॉक्टर के फोन करी रे गे। भैया, के डॉक्टर ई की के भऽ फोन गेलै? करी रे गे। भैया, भैया, ई की भऽ बाबू की भऽ गेलै? भैया, की भऽ गेलै? बजबऽ पड़तै डॉक्टर के। हमरा हमरा देखऽ दियौ। की भेलै? बाप रे बाप, भैया मरि गेलै। भैया, भैया, हट जाओ, हट जाओ, रास्ता आबि गेली घर पे। हमरा भाई के यहाँ खा गेलिए। सही हमरा कोई चल गाँव घर के लोग सब के लड़की कल मुही है कर हरा संग नहीं है, जन्म के अपना बाप के खा गेले, जेटा लड़का से रिश्ता लगले सब लड़का के खा गेले, बाबा के खा गेले। एनी बाजू, एनी। भैया, भैया, कते अरमान रखने चले धूमधाम से तोर बियाह करते क्या ये और सब अरमान ये कल ये बच्चा चलो जन्म नहीं तो चारों दिन नहीं पहले बाप के खा गेले, तो पेट में भेले तो तू बाबा के अपना खा गेले, जन्म ले तो 4 दिन में बाप के खा गेले, तकरा बाद 4 टा बियाह लगेलियो। कोनो लड़का अपना घर में मर जाए चाहे कोनो रास्ता में मर जाए, तकरो बीमारी भऽ जाए 3 टकला के बाद तो मर जाए, तकरो मिर्गी उठले तो मर गेले। आ यहाँ दिन देखा से मजबूर कर देले हमरा कि आई मन्ना पे जावाला के टाइम में तो सुहा से पहले उठे गेलो तो चार माफ करा के मर जो, तोरा नसीब में बियाह नहीं भेल छै। एकरा याद लिखल छै की करबै से पहिले। भगवान एखन बियाह बना के आयल छै। मौसी, हम जान के केकरो नहीं कहा गेली। भगवान हमरा नसीब कथी से लिखलखिन हमरा नहीं पता छै मौसी। सबके बेर में भगवान के कलम रहै, तोरा बेर में। मौसी, हम सबक दोस्त हम बन गेलियै यार। चुप नहीं खा, की करबी? नहीं मौसी, सही हमर माय कहलकै जे कल मोहि तो कतौ जाके मर जो। अगर भगवान हमरा यही नसीब में लिखने छथिन जे हमरा नसीब में पहले बाप के छाया छीन लेलकै, आ ओहि दिन से जते लड़का आबै छै हमर मांग छुबै से पहले हम मसोमात भऽ जाइ छियै मौसी। मौसी, बाबू नहीं खा, की करबै? सबटा भगवान के लिखला छै ओहिके भाग में। नहीं, छोड़ छोड़ मौसी हमरा, हमरा से हमर माय कहलकै हमरा मरे सिवा कोई गुजारा नहीं छै मौसी। नहीं मरू, नहीं बाबू, माय के सहारा के होइ छै पहिले खाऊ, माय के मुँह देखी। हमरा सनक भागल बेटी भी रह के की कर सकै छियै? अपना माय के जिंदगी में आग लगा देलियै। हमरा वजह से हमर माय परेशान छै मौसी, हमरा मरे दे। देखी गेलो या, चल देखी।